नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला समाचार टीवी। हम छी बौआ का नजर देखी आजुक दिन भर के टटका छोट पैघ खबर पर। तो फटाफट अंदाज में शुरू करे छी संवाद 25। भारत गौरव ट्रेन में 250 यात्री करेलथि बुकिंग, 7 ज्योतिर्लिंग के दर्शन करायत। 31 मई का धनबाद से चलत पटना, आरा, बक्सर समेत कतेको जगह पर अछि स्टॉपेज। पटना महावीर मंदिर में मनायल जायत जानकी नवमी, माता जानकी के होयत विशेष श्रृंगार, सुबह 8 बजे से शुरू होयत पूजा। वीआईपी पार्टी के नेता आनंद मधुकर गिरफ्तारी के डर से फरार, एसएसपी कहलथि नहीं पकड़ायल तो घर के कुर्ती जब्ती। 4 घंटा पहले मधुकर उद्घाटन समारोह में पहुंचल छलथि। मुस्लिम के किया ने बनाबै छथि मुख्यमंत्री, श्रम संसाधन मंत्री तेजस्वी यादव से पूछलथि सवाल, कहलथि बिहार के 14 करोड़ लोग आप जागरूक। भारत में 99.9 मुस्लिम के पूर्वज हिंदू। गोपालगंज में राज्यसभा सांसद मनन मिश्रा कहलथि जातीय जनगणना से नौकरी में मुस्लिम समाज के भागीदारी के पता चलत। IT Kharagpur में फंदा से लटकल मिलल बिहार के सीतामढ़ी के छात्र, आखिरी बेर मां से भेल छल बात, दोस्त कहलक नाश्ता के लेल नहीं आयल त शक भेल। बहिन के डोली से पहिने 3 भाई के अर्थी निकलल, विवाह के भोज के लेल दही आने के लेल निकलल छल। हाजीपुर मेहनार मेन रोड पर 3 के ट्रक कुचलक। किशनगंज में राति के देह व्यापार के लेल जाइत अछि लड़की, लोग कहलक अतः अलग अलग जगह से नाबालिग लड़की के आनैत अछि और अतः से दोसर राज्य भेजैत अछि। लड़की के ट्रेन से फेंकलक, 20 मिनट तक ट्रेन के ट्रैक पर पड़ल रहल। आरा में मोबाइल छीने के विरोध करे पर देलक धक्का, सिर आ सीना में गंभीर चोट। बिहारक 7टा जिला में बारिशक ऑरेंज अलर्ट, 29टा जिला में बारिशक येलो अलर्ट। समस्तीपुर में भारी बारिश के साथ गिरल पत्थर, पूर्णिया समस्तीपुर में आकाशीय बिजली से 3 लोग के मौत। जातीय जनगणना भूमि सर्वे पर जन स्वराज पार्टी चलौता हस्ताक्षर अभियान। 11 मई का सीएम नीतीश कुमार के गांव कल्याण बिघा से होयत शुरुआत, 40,000 कार्यकर्ता गांव गांव जेता। समस्तीपुर में एक सप्ताह पहिने चोरी भेल अष्ट धातु के मूर्ति बरामद, मंदिर के पीछा झोरा में राखल छल माता सीता आ लक्ष्मण के मूर्ति, चोरक तलाश में पुलिस। गया में नशा में धुत बाराती डायल 112 टीम पर हमला केलक, हमला में दरोगा के सिर फाटल, बस साइड करे के लेल कहलक त नशा में धुत बाराती पिटक, ड्राइवर लेडीज कांस्टेबल भागल। कोचिंग संचालक के हत्या आरोपी के गिरफ्तार के लेल हंगामा, सीतामढ़ी में परिजन केलक कलेक्ट्रेट के घेराव, पिता कहलक हत्यारा का अंजाम भुगतऽ पड़त। लखीसराय में करंट लागै से युवक के मौत, ट्रांसफार्मर के पास से गुजर के दौरान भेल हादसा, बिजली के खंभा से टकरायल भेल बेहोश। में शादी में आयल महिला से गैंगरेप, चेहरा के प्राइवेट पार्ट पर चोट, परिजन कहलक बिना कपड़ा के दौड़ैत आबि रहल छल बदमाश, बंदूक से हत्या करे वाला छल। में बीजेपी कार्यकर्ता जरेलक पाकिस्तान के झंडा, पहलगाम अटैक के खिलाफ प्रदर्शन, प्रदर्शनकारी कहलक पीएम मोदी जे कहै छथि ओ करै छथि। जिलाक लौखा क्षेत्र से एहि वर्ष हज में जाय वाला मोहम्मद हामिद रजा हुनकर पत्नी रेहाना खातून के पूरा गांव फूल माला दुआ के साथ विदाई केलक। मधुबनी नगर निगम क्षेत्र में कचरा के प्रबंध करे के लेल मेटेरियल रिकवरी फैसिलिटी सेंटर बनावे के योजना। मधुबनी नगर निगम के वार्ड 17 के लोग बुनियादी सुविधा के अभाव में जीव रहल छथि, सड़क के स्थिति खराब, जल जमाव और सफाई के कमी से लोग परेशान। मधुबनी जिला खुटौना प्रखंड के 2टा पंचायत वासुदेवपुर और कारमेघ उत्तरी पंचायत में जीविका के माध्यम से महिला संवाद कार्यक्रम के आयोजित कयल गेल। मधुबनी जिलाक बासोपट्टी थाना पुलिस मारपीट के घटना के सूचना मिले पर पहुंचल, सत्यापन के दौरान एकटा युवक देसी कट्टा के साथ गिरफ्तार। जो अपने सब मिथिला समाचार टीवी के फेसबुक पर देख रहल छी तो फेसबुक पेज के फॉलो करू और लाइक करू, और जो यूट्यूब पर देख रहल छी तो यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और बेसी से बेसी शेयर करू, और अहाँ सब अपन प्रतिक्रिया कमेंट बॉक्स में दियौ।